एक मिनट जरा शांति करिए आप लोग, शांति कैसा लग रहा हमर नाम सुशील कुमार झा चुन्नू अछि। हम मधुबनी नगर निगमसँ उप महापौर डिप्टी मेयर पदक आइ नामाङ्कन दाखिल केलहुँ हेँ आओर जनतासँ, समस्त मधुबनी नगर निगमवासीसँ हम आग्रह करै छियनि जे हमरा आशीर्वाद दिअ। मधुबनीके जे समस्या अछि, आइ जल निकासीके समस्या छै, एखन जे छै से जलके समस्या अछि। नल जल योजना जे एखन देख रहल छियै जे पूरा चरमरा गेल छै, तैँ आइ जल निकासी जलके समस्या भेलैए। आओर बहुत रास समस्या छै, जामके समस्या छै, पार्कके समस्या छै, स्टेडियमके समस्या छै, आओर जे सब समस्या छै सब समस्याके हम समाधान करऽके प्रयास करब। आज चुनाव का दिन आ गया है तो आप ये सब बात कर रहे हैं, पूर्व में आपका समाज के प्रति क्या कर्तव्य निभाए किए हैं, कभी किए हैं? हमसब जे छै से पहिले छलहुँ हेँ अहाँके पञ्चायतमे, मंगरौनी दक्षिणी पञ्चायतमे छलहुँ हेँ, लेकिन शहरसँ सटल हमर सबके पञ्चायत छलै, तऽ शहरके सब समस्यासँ हमसब अवगत छलहुँ हेँ आओर शुरुएसँ जे छै से अपन समाज क्षेत्रमे रहलहुँ, अपन गाँव समाजमे तऽ किछु किछु सामाजिक काज करै छलहुँ हेँ। तऽ मतलब आप समाज सेवा में पहले से भी लगे? हँ हँ, हम बचपनेसँ जे छै से अपन किछु किछु समाज सेवा करैत एलहुँ हेँ, तेँ ने आइ मानि लिअ। अगर जनता आपको चुनती तो आप क्या करेंगे इस मधुबनी शहर के लिए? मधुबनी शहरके जे समस्या सब अइ ने, सबके हम समस्याके समाधान करऽके प्रयास करब। हमर नाम सुशील कुमार झा चुन्नू, 13 नम्बर गुमती, मधुबनी नगर निगम। सुशील कुमार झा और चुन्नू लिखते हैं जी। नामांकन इसी नाम से किया है? सुशील कुमार से किए हैं। सुशील चुन्नू कुमार उसी झा नाम है ने? हँ, उर्फ नाम भऽ गेलै। जी जी जी, उपमे हँ चुन्नूके नामसँ जे छै से। आप विख्यात हैं, लेकिन नामांकन पर्चा दाखिल नामांकन हँ सुशील कुमार। सुशील कुमार झा जी। नहीं लिखे हैं? झा नहीं, सुशील कुमार सर्टिफिकेट सुशील नेम है। कुमार इसीलिए लिख हाँ दीजिए। हाँ, सुशील कुमार झा उर्फ चुन्नू।